गोर लगै छी अहाँ सबके। हम सुमेश मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आइ अहाँ सब लेल चौरचन के मंत्र लै लिअ। ये मंत्र अहाँ सब पढ़ि कऽ ही चौरचन के हाथ उठायब। जेना पकवान वगैरह के जे हाथ उठबै छी ने, दही वगैरह के, ओ सब ई मंत्र पढ़ि कऽ ही उठायब। तऽ ई मंत्र यादसँ अहाँ पढ़ि लेब, याद कऽ लेब ई मंत्र आ यादसँ पढ़ि कऽ आ तखने हाथ उठायब। तऽ ई मंत्र कुछ इस प्रकार अइ। सिंहः प्रसेनमवधित सिंहो जामवता हतः सुकुमारकमारोदिस्तवहृषमन्तकः। प्रार्थना मंत्र। दधि शङ्खतुषाराभं क्षीरोदार्णसम्भवं नमामि शशिनं भक्त्या शम्भोर्मुकुटभूषणम्।